थाल लागल गोर में धोली कनी। मोना अकेला धोइ छियै, देह पर पड़ी है। देखी तऽ पूरे भीजा लागल मारे हमरा। केना करी है। देखी तो पूरा मुंह हमर मुँहे भर गिरा देता, मुँह फूट देता हमार। हाँ तऽ मुंह फूट जाए तऽ ओने जाके धोगा ना। देखी ना छी बर्तन पर पड़ी है। हाय, कत बर्तन पर गेल, कत पर गेल बर्तन? अरे देखी ना छी पड़ गेल है। कोनो करम के नहीं। कोन करम? कत कोन करम के नहीं है? अकेला ना कर छियै, दिमाग नहीं है। ये आती है निमा कनी बढ़ा से लागल छी। कथी है मारबे हमरा? मारबे तऽ मारब निकलो ना काठी से आया। कोई मां गई गई मां की क्यों नहीं, क्यों नहीं? बड़ी स्टाइल मार अपने आप के। धचिया ही बेटी कर के कमा गया। या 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 सुती फुलिया या पाकी या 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 हम दिमाग नाम के चीज नहीं। जुआन जहान के ना मार छी से। जोहान जान के मार छे ये तो जे पान के जे की मुंह पोछा ओ गोर धोइ गेलिए तेन तेन बात हमरा कहै हबे ये। हाय तो गोवा बर्तन धोए है, वो यहाँ से भी गोर धोए लगी। कहिए रे धिया पुता है एना छोटा पकड़ के लेरी मेरी का परबो नहीं कहले या हमरा कहते मुंह पर परा देलिए त देह पर परा देलिए एरा तो गोर नहीं धो। हां नगर में ये अपने छी जर जुआन पर हाथ उठबी छी से शर्म नहीं लगी हवा आय? आ जर जुआन से मार खाई छी से शर्म नहीं लगी? एकरा नहीं शर्म लगी जे हमरा हाथ उठल के या आ केन के हमरा तो के झोट में चला पहले हमरा मारलक के ओए बर्तन में चलता देह पर पानी परा देलक। झूठ बाजी चुप हो, ऊ ना झूठ बाजी है। हम झूठ बाजी छे? हां, अहाँ के तो रग रग से वाकिफ छी। हम पूरा टोला में लड़े फिर छी लोग से। जता तोरा से बेसी, तोरा से बेसी नाम तीन छी। हां कहल के जा कान देना। के चिकरी देखी ना। चिकरी रग रग करू एक झूठ बोल वीर कथि छी हम यार के का ये मोना करे एक बेर कर छी धर धिया गेल छी मार करला करब हमरा से मार करब आय। कहला के मार मार कर मार कर हम हाजर आय। ई तोहर के भर जा के सब की ये हमरा जरा में लड़े लागी। ताकी ताकी होय हम हमरा तू जहन का या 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 ये सब लार रही एक नंबर के नंगटी नहीं है मांगी। एकरा नहीं कुछो कछु सब हंस गेलै। कतऽ से चलि गेलै क्या नहीं गेलियै धोछिया आई पूरे देह हाथ भमोड़ देलक। जाइ छी घर छोड़बी नहीं बर्तन मोच के में है। देखै छी, देखै छी सब चीज बहरा में राख दिया। देखो तरकारी धऽ देना बकरी पटरू खा लेतै। ऐ कतऽ चलि गेलै सुक्ति? ए ओहने कारण छोड़ दै छी हम। कथी? आ ई बहरा में केना धऽ देने छियै? केना धऽ देने छियै? हाँ? खाना बनाबै तेला धऽ देने छियै। कथी भेलै हिनका से? हिनका कथी भेलै? हाँ? कोनो सामान बड़ा छोड़े तऽ भाग जेतै टंडली करा। कैला के धरती बाहर से? सब चीज घर में धरते, जरूरी घर में धर के। बड़ी पितायल बुझाई। कथी ये। कथी भेलै? कुछ नहीं भेलै। हिनका सब बात बुझना जरूरी है। ए तऽ कहबा नहि तऽ केना बुझबै आय? भेलै या वह सौतीन सब जरा मार भेलै हमरा। कोन सौतीन हो तोहर ये गाँव में आय? ओकरा कल पकड़ा गोर धो लेलियै या बाबूजी। ताहि लागी हमरा नगद के मार मारलक, केस उस सब नोच लेलक चट्टे में। तोरा मारलक? हे हमरा तऽ नहि विश्वास होय कि तोरा मारलो होतो कोई। हाँ, हम ही खाली दोसर कोई के मारै छियै, दोसर कोई हमरा कोई मारतै से। तऽ तू छिते चाहते हन मार खाय वाला उपाय खाली खोजैत रह जाय कि हमरा केकरा से झगड़ा करू, केकरा के केकरा मारवा, के हमरा मारत बोलू। गई दो ये गई हम उपाय खोजै छियै मार खाय लगी। ए? हाँ? हम मार करे लगी रहै छी, तुम तुम करत हम। ए बेसी तोरा से मुन लगी। ई तरकारी दे घर में धर। नहीं धरबे हम। कहीं नहीं धरबे तऽ हमें धके धई घर में हैं? तो धरते नहीं। जाना धाब न बुझली गांव में लड़ाई झगड़ा होते रही त कैला होते फन फनाई छै। गोछिया ई सब के सौतीन सब के हम कथी झाड़ बिगाड़ क दै छी कि जान गेलिए जे हमरा पर लागल रहै हबा। आ के मारलको के? के? हाँ, के? ओइ टोला के लवली कनिया। ओ एगो छर जोन धन की छले, जोन धन की से। ए लवली कनिया त बड़ बढ़िया है, नहीं मार करे वाला उ आदमी। त बड़ बढ़िया है। त नहीं? तेहन चुस्की है उसे। हां। आ नहीं मार करे वाली कहां ना। तोही ओइबे कुछ कहने ओकरा। हे हिनका कह दै छी हम बेसी बजथिन नहीं। ए हम नहीं बेसी बजै छी, बेटी पुतहु सबसे। हाँ बेटी पुतहु सबसे कारण बेसी नहीं बजै है। तेकरा त हम अकेला देख लेबै 5 गोरा के अकेला। आ ना खाली मार दे फिर के देखा ना। रे दो अकेला कोने छगा बेटी? कथी भेलै हुआ? कते मार मार लगे ना दुगुनो पूरे भमोड़ लेले सब में। दैया के मारलक हौ तोरा गए हैं? के हम कहै छी डिटेल में देखथुन, जर जुआन बेटी है, अब उ कल पर बर्तन में जे सुखल के सुखटीपुर वाली धिया बती कहाँ दना गोर धोइ छलै त बर्तन पर पड़ि गेलै, त पाखी कहलकै ये पड़ै है बस, से त नौ गो दैया के मारि मारल कहिया। आ हम जब बजलियै बीच में त सौ दिन सुखल के हाथ में कत दम हमरा दुमदुमा देलक। हम तीन चार लात मारली आ मुक्का मारली आ चलि गेलै। ओकरा जरे लड़ू हाथ उनटा देने छलै। लड़तै नहि, चीर देबै, कथी बुझै है? जाउ तऽ नहि, जुआन बेटी के मारल के अपना मने कल हिनकर कोनो ओकरा बाऊ के कल है। ये तो उल्टले हमरे कल पर आबि कऽ उल्टले हमरे बेटी के मारलक। चुरकियो पकड़ के सब मारलक। हे भमोड़ लेने देखै छथिन हे, आ हाथो सब में जात ना ओकरा बिलाइ जी के भमोड़ लेथिन। बे बिलाइया जी का कि बाघ जी का हम काटि अबै छियै। तीन चार लात बैठा देथिन नहीं। चल तखन। पर पुतौ चल ना, हम पर पुतहु बुझबै सीधे हम तीन के कथी गुम गुमैया ने मरद भके त मन शांत होते, रगड़ा करते रही, सब जरे झगड़ा करे लागी आ ओहि पर जे कुछ देते त केहन मन होते। गै चुप ना, नहीं कर ना तो चल ना यार, हम देखा दै छियै ओकरा। कथी भेल बाबा? सर तो भौआ बौआइत रह, नर नर करैत रह, बहिन के मारि देलकौ। के मारलक या? के मारलक या? सुखीपुर वाली मारलक या, झोटा पकड़ के लिरी बिरी कऽ देलकै कहाँ दुना। भने मारलक या, अपन चाय ले एकर सही है। देखबी तो हई लोक बहिन के पक्ष ले तो चाइल कथी बुझै छी रे? हाँ, ओहन बहिन के ओहन नेपी ढेपी के पक्ष लेब हम पोठी। हाय छोड़बै ने हमरा बेटी के मारऽ वाले धकन मर्द धक झोटा पकड़ के चला। अथी कऽ देबै। झगड़ा नहीं करऽ। कैला रे झगड़ा नहीं चला ना। तो हमरा तू दिमाग जान नहीं हमरा बहुत मार मारलक चल, या। उ 10 राति झगड़ा 10 शब्द के सामने झगड़ा कर। हम कथी हई वो अपना पुतहु के बहसा देने, उ बन ठै बन ठै के और छोट बना देबै हम। उ बसल कथी बुझै? आ ई कम बसल ने, इहो बड़ लो, बसल चुपचाप। बाउ। चल ना गाम घरे। चल, गाम चल, चुपचाप चल ना घरे। सर मरवा अखने कोई नहीं देतौ काम। चल गा चल जा कर ग मार। माय गई गमाय कथी भेल? अनिया द बाबा के कथी कर लिया जे पिता हो गए? कहाँ कुछो कहलिए हम? कथी कह देबै रे? पिता के वही तो बैठल कैला अपने मने। अब उ किराना गेली वही बड़ पिताइल हो बैठल हो, दू चार गो बुढ़वा जोरे। हे गई गई तो छियो अभी हमरा हमरा बेटी के केला मारले? हमरा बेटी के केला मारले? हमरा केला मारली हमरा बेटी के? हई तोरे बाप के कॉल लगाइल हो, हमरा कॉल पर जाके उनटोले धक मैं जत रह छ गोर सब हमरा जवान बेटी के तो मारबे गई। हई जिबिया ने तोरा चलेबो गई। खबरदार बेसी हमरा मौगी लगे छमकू नहीं। मार दो बेटी के, मार दो। कथी बात है? कथी बुझै छी? कथी बुझै छी? कथी बुझै छी? कथी बुझै छी? ठीक बा। मतार बेटा कह कथी बुझै छी? यार कबाब फट सोते यार खाली यार तू या बना पहिले तो एनी आओ तो पहिले एनी आओ। कथी है भाई? पुतहु के पहलवान बना देना छा? आ कोनो पहलवानी कर जता? ए पहलवानी कर कथी के पहलवान बना देना है? ए तो चुप हमरा रह, चुप रह। आई ई घर धोइ के आल मार कर लागी तू। हमरा बेटी के मान के चल हमरा कल पर 10 गर्दा कल बना देना है। आ ये जा गेलैया हमर बेटी के कथी कथी पड़ि गेलै पानी तै लगे कहलकै तऽ झोटा पकड़ि के लिरी कऽ देलकै। अपने मने, अपने मने। अपने मने। चुप रह, हम बतियाइ छी ने। बाबूजी 10 गर्दा कहले रोड पर के कहले कोई जाते तो गोर धोबे करते, तेला मना करते ये अपना गली में कल नहीं छै ओइ दिन गोर धोबा। आय ओइ में जाय छले एक राति धोले त घैत गेलै का हमरा के खिया मार गेलै का। मना कइले के पानी परा देले त हम कहलिए दिन तै लागी मार लगले हमरा। गे चुप। गे चुप करै छी कहू ना अपने छला। भाग जा घर में। ई सौतीन कहि के नहीं चल। ए चले तो मोतार के चुपेबे कि नहीं चुपेबे? आय कथी चुपैतै? उ सब बदी ओकरा आर के कैसा चुपल है कि तू यो साजा केन मोतार संकल तनी यो संकल अब। हे बाबूजी आबते माता बेटा के बैंक जगह पटक देलक, कथी हमरा बेटा ज्ञान है? अरे बा पटकबे करतो, तोर चाइले होते केकरो जवान बेटी तो ओकरा मार देबो तू? आ नहीं नहीं केकरो जवान बेटी त बहसल होतै। आय आये कथी के कहल छी हम ये? देखियौ, कथी आय आय देखी छ। मार देबै कथी बुझै? हम अपना टंकी कर दे। देखियौ बाबूजी हमर बेटा के कथी कथी तो समझावे के लाले छौ, समझावे के लाले छौ। बिगाड़ के रखले है। खबरदार देखबै देखबै आन का सौतीन तारा बेटा के मार देलक दे के। तोरा सब के चलते हम कथी करे, तोरा सब के चलते है घर में लेरे बेरे का के धा देना बा। देखा सुक्तिपुर वाली तू जे ना रगड़ा झगड़ा कर छे ने तू एक दिन सबके मरबेबे कटबा बुझला? हां हां सबके हम मरबाबे आ कटबाबे, हिन खाली तमाशा देखैत रहौ। मार करा लैया त हिनका ने भेलै लाठी लाठी मारे के। हां हम कैला जी मारे? आय ओमे हमर गलती की मारे जाओ भने मारलक भने इस साल के मारलक। देखी त देखी त तोरा सबके अपने भाई के केना अपने के मारे है आय आ मारती दोसर ना। कोई आके पीट पाट के चल गेलै या भन्ने मारलक हम तो के ए डमरू बाबा आबे घर में आराम मारा रे तो सब दुश्मन हमरा हो घर में घर में हो दुश्मन बुढ़वा बन थावा देखनी चाहै हो अब कथी करबे आय तोरो कहीं नहीं तो तुहर सबसे झगड़ा कर ली है। हाँ रे तुम सबसे झगड़ा ओहने कऽ लै छी आइ से कहता एक राति कल पे गेलियै गोर धोए केना पानि पड़ि गेलै या ताहि लए हमरा सब लुलु थुथु लुलु थुथु कहिने रहैया से कह ना आँय जीतबी ही तो हम धाकर सन मर्दाबाज हो रे केना ने जीतबी रे अपने मने मार देत पड़ल है तू बढ़ न कनिका अभी ना हटा के छला तब पटक के चलि गेलो ने कनिका देर के हमरा संघर्ष है तू अपना बढ़। तौर पर जाइ छियौ। हाँ जो नहा लेगा एकरा सबके दिन आबै है हमरो दिन आते एक दिन आ तब सबके देखाबै हम सब तीन सबके धोतिया ई सबके ठहर एते बार ठहर कहाँ दुना हमरा बेटी के मारत कर दे काम से कोई कुछ झगड़ा करे अबै हो जे हे पाबै छ तही लऽ कऽ मार वा छोलनी छिते छलै ओही लऽ कऽ काटि दितै आगाँ पाछाँ तऽ हम छिते छी या बढ़िया जकाँ मै जुझ कऽ गोजर गिरो धऽ कऽ दोस्ती में क्या निकली कत शक्ति दऽ देले भगवान क्यों नहीं जीतती ओकरा से।